गामा गाँवमे धियापुता केहन होइ छै सेटल से तऽ बुझने छियै, बड़ा गति रहियै बच्चामे। रचना तखन छपै छै जहन सम्पादक बुझै छै आदमीके लिखऽ अबै छै। पिताजीके शौक रहनि जे हमर बेटा जे छै सी ए पढ़ए, कोन ई बड़का उत्कीर्णा करक फोटो घिचा दी। एकरा कहियो यदि फोटो घिचबाक एहन सेहनता छै तऽ एहन काज करय जे लोक एकर फोटो घिचै। तऽ जखने हम सी ए बनि जैतहुँ तऽ हम निश्चित रूपसँ पहिने भ्रष्ट लोक बनितहुँ। देशमे कालाधन जमा करबैके लेल सबसँ सहयोगी लोक चार्टर्ड अकाउंटेंट। ताबत तक मिथिलामे हिन्दीके विरोध नहि हैत ताबत तक मैथिली कहियो पनपि नहि सकैए। चेतना समितिके कहब या आओर जतऽ कोनो जे संस्था छथिन, निजी संस्था जे अपना मने ककरो सम्मानित कऽ दै छथिन बिना जूरी चुनने, बिना ओकर मूल्यांकन समुचित केने, पाग डोपटा पहिरा देनाइके सम्मान हम आजुक डेटमे वर्तमान सन्दर्भमे ओकरा अपमान बुझै छी। बिना कोनो काज केने, बिना किछु केने धेने जे आदमी सम्मान लऽ लै छथिन आ जिनका देल जाइ छनि, तऽ लेनहार देनहार दोनो हम बुझै छी अपराधी छियै। लेखक जे छै से खुट्टा पर बान्हल गाय आओर महींस नहि रहै, जे लेखकके समान रूपसँ लेखनके सङ्ग सङ्ग राजनीतिक हिस्सेदारी सेहो जरूरी छै। साहित्यमे एतेक औकाति छै जे राजनीतिक ओ सम्हारि सकैए, तऽ साहित्यकार राजनीति किया नहि कऽ सकैए? जाति परमे कोनो पत्रिका नहि हेबाक चाही। जातिके देख कऽ ओकर ओकर सूची नहि बनायल जेबाक चाही जे एहिमे एतेक फल्लाँके छनि तऽ एहू जातिके हेबाक चाही। साहित्यकारक कोनो जाति नहि होइ छै। साहित्यकारके एकटा जाति होइ छै, ओ साहित्यकार होइ छै। मैथिली मंच भेटत तहूठाम हम छी, हिन्दी मंच भेट गेल तहूठाम हमही पहिने छी। तऽ ई जे दुमुहा नीति छै एहिठाम, दुमंगी दुमुहिया लोक, ई साहित्यकार अखनका वर्तमान समयमे ई सबसँ बेसी दोष दऽ